हे उ मम्मी उ कने चलि गेलै? कोना गेल है? कने चलि गेलै बोलबू ने ई ओकरा। कोनो झाखुर माखुर में गेलै। हे, हैया छियै। हे बैठू ने तऽ कोना करत? बैठले तऽ ओना रहियै, ओना गेलियै, कहलियै लोग देख लेतै। हे लिअ, आब नहि ने देखत लोक। हँ लिअ। मच्छरो तछरो काटै छ? तऽ मच्छर काटे नहि छै तऽ? मच्छर नहि काटै छै। अहाँ तऽ बिना मतलब के उठा के लए आबै छी भाय, हमरा नहि नीक लागैया। ए, आब गाछी बाँस खसल पड़ल छै तऽ की गाछी करब? अहींके आब साउस छियै तऽ बात मानि लै छी, नहि तऽ भाय अहाँ तऽ अपन लार तऽ थोड़ा कनिए के घसि गेला जे चारू भर टालमे जे लार घैटल, जरूर कोइ चोरबै छै। अपना एकटा मालमे है आ चारू भर लार घिचले लगै छै, चारू भर लार घिचले लगै छै। तोरो के आबो ने सुधरब, आबो ने तोरो के सुधरब। बजू ना। आबो ने सुधरब तोरो के। कहै छियै तऽ बाते नहि बुझै छै। एहिठिना लार छै, लगमे टाल छै, लेकिन आबो तोरो के नहि सुधरब। की कहब? आनली, कहलियै चलो बासी गाछी बाँस खसल छै तऽ ओहि रामखेलना के एहि लगा के कए दिन चतेने छियै हम, कए दिन चतेने छियै, लेकिन तोरा के की करै छै ई सब आइ बात? दिन से नहि एतै आब। हम की कहै नहि छी एतै? ने अहाँके दिमाग खराब करैत रहै छियै अहाँ सब। छोड़ा छै घरमे? घरेमे रहै। ओहि दिन ओ छोड़ाके चतेलै तऽ कहलकै नहि गो भैया, एना नहि हेतै, लेकिन एना जे करै छै, माल जाल खाइ छै लार अगल बगलमे तोरा के बैठे छै, ई दिमाग खराब करै छै आँय? नहि एतै आब आइ दिन से हमही। अच्छा ले बाप चल, रे बाप। आब नहि हेतै आब। से यहाँ बुझै मम्मी छियै ने बात तोरा के, जब बुझै छै जे टॉयलेट बनेना छै कि नहि बनेना छै, ओ छोड़ा जे छै से हमरा लए शान से बजैत रहै छै। चलू ने, चलू चलू चलू। सेब छै तेहने ओहि छोड़ाके तऽ जाके तऽ मन होइ छै की कही नहि कही। बाप रे, दिमाग जे छै से हमर खराब भए गेल छै। रामखेलना छै रे, रे रामखेलना, रामखेलन छी रे, रे अनिया रे, अनिया ने रे। एलियै। कथी कथी ले एते टा के हला बलका? एकटा बात कहत। राक्षस जोका कर दे। राक्षस ओकरा नहि कर दै छियै हम। की भेलो तोरा भोरे? जब बुझलिही जे एक एक दिन के चतलहा छियै ई, तोरे घर परिवार के लोक छौ ने? हँ तऽ छियै ने तऽ। तऽ तोरा बड छौ, ओकरो आरके नहि बनबा सकै छी टॉयलेट तऽ अपना बाड़ी मे तू केना अथी करै छी? तोहर टॉयलेट दिमाग कराबै छी? खराब छौ भैया। हैं, केना टॉयलेट कराबै छी? हो, एते दिना टाट वाला रहे, की टाट कहबै वाला ई रहे, बात सुन फटक कह रहे। अग्ने टाट ओ वाला। माल जाल लार नहि खाइ छै, अगल बगल घिना के नाक नहि देले, नाक बाप नहि रे देले, बाप। दिमाग खराब। हमरा आर गाँव नहि ने खाइ छियै, सड़ल पचल खाइ छी, बुझलह हेरो, ने? तू रसगुल्ला खाइ छी तऽ अपना बाड़ी मे जो ना, टॉयलेट करा दिअ। टाट वाला पहिले भाषण रहे करी। तऽ ओहिमे नहि जाइ छलै तऽ हम कहलियै धू, टाट वाला छियै तऽ नहि जाइ छी। टाट वाला ईटा के छियै। बनेलियै एगो, हँ। प्लास्टर केलियै, हँ। ओहू बनि गेलै, तब टाइल मार्बल लगा देलियै। आब एहि सबके गड़ै छै कि की होइ छै? हमरा घर मे दुई मन सोना छै, लेकिन भीत खसले ओहि देखी तर मे। हैया देखी ने, ओहि तर मे सब छै टॉयलेट बनल, भाषण करै छै। टाइल मार्बल लगल छै आ कि ओहिमे नहि लगल? हरदम ताला लगेने रहबी, भरे नहि तऽ तोहर शक छौ ने? एगो ताला चाभी तऽ हम घर मे लगेबे ने करै छियै तऽ टॉयलेट मे की लगेबै? नहि, तोहर बात हमरा सब बुझल छै। तू बगल लागि जो। बगल मन लागि जो, जरि बगल गेल, लागि मन जो। जरि गेल गे। अखनी जब काल्हि जे पंचायती झाड़बो ने तब तू बुझिए जो केना ने होइ गो, छै। आइ दिन से नहि जेतौ। स्वच्छता अभियान, काल्हि स्वच्छता से अभियान। हमरा- एगो रेडी मे एते फूकाबै छै तबो ने बुझै छी। काल्हि से 3 बजे भोर मे उठबै स्वच्छता अभियान। आ एते मोट के गेनवा लाठी लए कऽ डायरेक्ट डोरिया पर बैठल रहबै। चल तऽ निकल तऽ तू कोइ निकल तऽ निकल। गए। दिमाग खराब कए के नहि छोड़ि हमर देलक। इज्जत रह देबही गे। हे कोन चीज नहि हमरा घर मे छै गे? छै सब किछु। ओते रुपैआ खर्चा कए कऽ टाइल मार्बल लगेलियै, तब तोरा के हमरा दिमाग के खराब कए कऽ जकरो ने गाड़ि पेन ओहो आबि कऽ दूजा बात कहि दै छै। धान मे धान आ झालि मृदंग के या 5 धूर जगह छै आ ओहीमे लाठी फराठी राखल छै। आँय? आ ओहिठिना तोरा के बाहर भीतर रे टाइल मार वाला लोक तऽ तरसै। अरो ओहिमे हमरा नहि नीक लगै छै, देखै छियै ने तऽ कहै छियै बड़ी नीक छै। हमरो आरके लाल आबै छै। हमरो कहलकै कनिया चल चल। साइड से कात करोट से तू चलि जाइ छलही तऽ जेना तेना ठीके रहै। कह तऽ कनिया के कथी लए लाबली, भौजी के कथी लए लाबली? हमरा यौ। नहि जिया देबही। तोहर भाषण के ने बुझली? काल्हि एलो कनिया, तकर मुँह नहि देखने छै रो, आ तकर कहै छै जे ई की गे, आब यहाँ सब सुनबै लए राखली? कनिया के मुँह नहि देखने छै लेकिन गाय देखलकै। आँय, बात के विचार करही तू पहिले, की कहै के चाहै छलै उ? ओहि घरमे जाइ छियै ने, नीक देखै छियै तऽ हमरा कहैत रहै छै चल। अगर बीख भेटतौ माय, कनिए दए दे हमरा, पी कऽ सुति रहब। तोर के जएह मन हेतौ सएह करिहे, तोर के जएह इच्छा हेतौ सएह करिहे। हमरा आरके इच्छा के बात नहि छै, मम्मीए जी कहलकै चलू। मम्मी जी के तऽ चढ़ि जा, बाँस पर चढ़ि जेबही, चढ़ि जेबही बाँस पर, बाँस पर चढ़ि जेबही, हे बाँस पर चढ़ि जेबही। अरो आइ दिन से चलू ने, नहि जेबै आइ दिन से, चलू ने। बात सुनबैत रहै छै लोक से हमरा। नहि, नहि मारिया। चलू ने, चलू ने। केहन के चिकना के गेलै कार करिया धरा केहन के बात चिकना के गेलै। नहीं रे बौआ, चलू ने भाई तरीके आ कहै छलै ने मैयाना नहि करू। हे, हम कहत ने नहि। एको रति जब पति साग रे मन तक जाय ठहर में फांसी लग के मर ए जेतियौ। बौआ, ओना नहि करू। जे तोरा आर के कल्याण भए जेतियौ। आइ दिन से नहि हेतै। तोरा आर के अक्षते और दे मारबी हमरा। ए, चलू चलू चलू, ओना नहि। जाय वाला बात रहलै तामा से देह देर गेलियै। नहि, हम नहि मानबै, हम आइ ए तऽ बौआ, की ए नहि करू बौआ। हेरो कथी ये लए बौआ, ए करै नहि छी करू। पागल है। कहियो 10 दिन से नहि एबै माँ। नहि एबै बौआ, टाल बाँस नहि बौआल घुरबै। ए बौआ, बे टाल बाँस बौआ। ओते पूंजी लगा के घर बनेलियै हँ, चलू ने। ताहि दुआरे अपना सुतै छी हम खर वाला घर में आ हगे वाला घर बनेलियै टाइल मार्बल के, तब के अच्छा छोड़ि बौआ, चलू ने भाई।